कनी चौक पर घूम के अबै छी। चाय ताय पी लै छी। चौक पर अबै छी घूम के, चाय ताय पी के, घर पे चाय तऽ नहि निमन लगैया ना। हैं? अहाँके मालूम नहीं है चाहे पंडित जी के ऐसन खाना खियाबै से? ओ my God, बिसरि गेली यार। अहाँके समझाबक चाही ना। ओहो, कहि देली तऽ गॉड के याद करे ले, पता नहीं गॉड कहाँ है। कथी? आप कहू, कथी करी, कथी करै से कहू। अहाँ जे कहब से टा करब। अहाँके मालूम नहीं है? आ तो कहिए देली अहाँ तऽ, आब मालूम भए गेलै कि पंडित जी के घरे जाके। देखू तऽ बेर कहाँ से कहाँ चलि गेलै। कहाँ से कहाँ अहिए कहिए है। हे भगवान, कही छी जाओ ना जल्दी, पंडित जी के बोला के लेके आओ ना। रे, हम तऽ अहाँके बाते में घुरिया गेली, तऽ हम कतऽ से ध्यान देबै? आप तऽ कहली ने पंडित जी के बोला के लाबऽ। रे हमर जान, पंडित जी कथी, अहाँ कहबै तऽ साथ शेर के तानि के लबै। अहाँ खाली कहली ना, हम अभिये जबै। आप कहू, कथी कथी कह के पंडित जी के? तब पंडित जी के शेर खियबै? नहीं। तब? अरे बाबा, कहली अहाँ पंडित जी के कथी कथी हम जाके कहिए से कह दिए ना। हे भगवान, हम की कहै छी अहाँके, उहे बात तऽ कहि रहल छी। अहाँ पंडित जी के घरे जाउ, पंडित जी के निमंत्रण दे देबै, बुझलियै? देलियै। आ ओन्ने काल्हि से पंडित जी की की खैथिन, उ सब अहाँ बाजार से कीन के लबै, बुझलियै ने? मर मिठाई सब नहि होइ छै। पंडित जी जरे पूछ लेबै ने कथी कथी कथी। अभी के पंडित जी सब जानते छियै। दही, मिठाई, चूड़ा। आब सब बात अहीं टा कहबै तऽ पंडित जी कथी कहतै से कहबै। सेहो बात ठीके कहै छी। तऽ जाउ जल्दी से अहाँ पंडित कहै जी। छियै हमरा भूलक करके अपनो ध्यान दिअ, बुझलियै? अहाँके लेकिन टेंशन नहि लेब के, अहाँ हँसिते रहू, मस्त रहू, बुझलियै? अहीं के चक्कर में भुलक्कड़ भए गेल छी। आ आ बुझाइ जाउ, नहि जाइके जल्दी मन जाउ। करे हमरा, हम जाइ छी। जाउ, जल्दी जाउ ना, हे भगवान। जाओ। जाओ जाओ जल्दी। अभी गेली, अभी अयली, हाँ? जाओ ना, अभी जाते हैं। भगवान को कपार में पैर नहीं पावा। कतऽ की भऽ गेलै? पंडित जी प्रणाम। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। चिन्हवा कि नहि? जजमान अपने यानी अपने के दुआर में एलो हँ। की? एकटा छोट छिन बात कह के रहला आ कथी कहै छै ओकरा, निमंत्रणो दिए के रहला। कहू ने, कहबै तब ने बुझबै। पंडित जी, कहलहुँ हँ अपने के हमरा दुआर में जाके कनी भोजन करऽ के छै। हमर कनिया अपने लागी कुछ बना के रखने। अपने के ऑर्डर होय, की की खाइ जते? भोजन में तो अपने जे प्रकार खिया दो, दही, चूड़ा, चीनी, अचार, पापड़, तरुआ, भुजुआ, एगरो बगरो जे भ जाए सब चलते ने। अच्छा पंडित जी, दही, चूड़ा, चीनी, अचार, अचार अगेरा वगैरह। हाँ हाँ हाँ। इहे सब ना? हाँ हाँ, दही, चूड़ा, चीनी, अचार, पापड़, अगेरा पापड़। बगेरा, हाँ। अगेरा वगैरह, आरो कुछो? ना ना, भ गेल, वही से जय जय रहते जजमान। ई चीज? हाँ। ई चीज हम सब चीज उपलब्ध क के। हाँ, आ कनी भोजन दै छै ना। उ तऽ भऽ जेतै। जी, हाँ, अपने हाँ। कखन तऽ आयल जेतै? हम तऽ ओना निकलल छी। निकलल छियै? हाँ। तखन का हमरा टाइम दिअ। हाँ। अपने अभी कतौ काज? तऽ एगो जजमेंट कामे जाइ छी। ओहे से जे हाँ, एक घुरब घंटा लागत हमरा। जी जी, ओहे से घुरब अपने हमरा। आ जय हो, जय हो। आ ठीक है, ठीक है, ला, आहा, चलो हम आ चट गेलहुँ पट, हम एलहुँ एक घंटा में। आ देखियौ केहन नसीब ये, घर से निकलल छी आ जजमान भेट गेल निमंत्रण दिअ के लेल। आइ तऽ दक्षिणो भेटत आ दही, चूड़ा, चीनी, अचार भोजनो भऽ गेल। आ हेतै तऽ पंडिताइन ला सेहो कनि बाटी चुट्टीमे धऽ लेबै। अच्छा, जाइ छी। Sweetie, my darling, sweetie. आके ऑर्डर दऽ के चलि अयली। चलि गेली? हाँ। बिसरली तऽ नहि ने? से नहि बिसरलियै। बिसरि गेली पंडित जी के? पंडित जी, पंडित जी ले सैली। हाँ, तऽ पंडित जी के कहियो कते बजे आवेला? कते बजे पंडित जी अहाँके बेरेटिया के खाए है। आ खाना में जे कहले जे रहली से सब याद रहलक कि नहि? खाना लेबे ले अयली कि नहि? पंडित जी कथी कथी खतै से? भोजन, भोजन कहलकै कहबै। हाँ, तऽ भोजन में कथी कथी, भुलक्कड़ दास? भोजन में कहलकै या अगेरा वगैरह, अगेरा वगैरह, अगेरा वगैरह, अगेरा वगैरह। हे भगवान, फिर वही बिसरि गेलै भुलक्कड़। ए बाबा, पंडित जी खुदे कहलकै कि अगेरा वगैरह जजमान। दोसर चीज नहीं बिसरी छी स्वीटी करते तऽ अयली है सब दिन के आदत है ना। हाँ, आ ई चीज बिसरी गेलियै ने अगेरा बगेरा। ई अगेरा बगेरा में कथी कथी अभी से अगेरा बगेरा? रे अगेरा बगेरा हम थोड़ी ने कहलिए, पंडित जी कहलके, हमरा की मालूम अगेरा बगेरा केकरा कहिए। हे भगवान, केहन भुलक्कर बात के पेटली कहै छी अगेरा बगेरा। ई अगेरा बगेरा कथी के कहै छै हमहूँ नहि जानै कहै छै अगेरा बगेरा। आब देखियौ पंडित जी कहलके अगेरा बगेरा तऽ हम कथी कहिए से कहू ना। अच्छा बात छोड़ू छोड़ू छोड़ू, एना करै छी ना, हम जाइ छी बाजार। अच्छा एगो बात कहू तऽ अहाँ बाजार गेल रहलियै? नहीं, सीधे एलिए, पंडित जी लगेलिए आ सीधे चलि एलिए अहाँ लग। तब तऽ कहै छी भुलक्कर दास कथी कर रहलियै अगेरा बगेरा अगेरा बगेरा। सबसे पहिले सोचलिए अपन जानू के कहबे, आइ जानू अहीं के कहली ना, अहाँ कथी कहलिए? पंडित जी लग जाओ सीधे चलि। देखिए अब एगो नया नाम जानू, तखुनता स्वीटी, आब जानू। नहीं नहीं, स्वीटियो आ जानू दुनू हमर है। दुनू अहीं के छी, लेकिन भुलक्कर केहन छी? आब कथी करबै से पंडित जी के आबऽ के टाइमो भऽ गेलै। आब छोड़ू, अहाँके हम नहि कहबै बाजार जाय लागी, नहि तऽ अहूँ ओहो अगैरह वगैरह बिसरि जेबै। अहाँ एना करू, घरमे बैठू, हम अपने खुद जाइ छी बाजार। घरमे मन नहि लगैते अकेले। तऽ हमरा चले चलब? नहि। आँय? तऽ छोड़ बन के चलब? नहीं नहीं, अहीं जाओ, हमें रहै छी घरमे। तऽ रहू घरमे। कते बजे के टाइम देले रहलियै? बेरहटिया के कहलकै आब 2-4 बजे जेतै, 3-4 बजे तक भऽ जेतै ने। अहाँ भुलक्कर छी। अहाँ हमरा जाय दिअ जल्दी से, अहाँ जाउ घरमे, हमरा जाय दिअ खुद बाजार, हम खुद चलि जाइ छियै। झोरा लऽ लू ने फेर। आ बाजार जे जेबै तऽ अगैरह वगैरह जे लेबे के है तऽ ओ अपने पन्नी में दे देथिन अगैरह वगैरह। बाजार में मिल जेतै? हाँ मिल जेतै। अहाँ नहीं तऽ हम भुलक्कर नहीं छी, लेकिन अहाँ जोड़े रहते रहते हम अपने अच्छा, जाओ, भुलक्कर जाओ, छी। जाओ। चलू हटू। कहिया से कहै छियै एखन एहि पर करची फरची धऽ दियौ, दुनिया के एहि पर तरकारी फड़तै, आ ई है से ध्याने नहि दै। आ गेरा बगेरा सब आनि आनि के आनि आनि के, एक तऽ गाँव के धिया पुता सब नहि नीमन है, सब बीच बीच के बीच बीच के एहिठाम फेंक दे, कतऽ जाउ फेंके से नहि जाइ। देखियौ कते कचरा लगा देले है, आ गेरा बगेरा दुनिया के आनि के छोड़ि देले। आ ई बच्चा सबके पकड़मे सब अगेरा बगेरा बीच के करू लऽ देलक अपना अपना घर। अगेरा वगैरह ई बुझाइए पहले हम तुमसे बाजार में खोज के लिए अगेरा वगैरह मिलबे न कल कि कोई नहीं जानी छी अगेरा वगैरह, लेकिन ई लेडीज कैसी अगेरा वगैरह तो अही जन से मिल गेल अगेरा वगैरह। बहिन ई अगेरा वगैरह कथी होइ छै? ई अगेरा वगैरह सब हम बीच बाज के में जमा कैली। बहिन सुनू ना, अहाँके एकरा से काम नहीं हवे ई चीज से, अगेरा वगैरह से? नहीं नहीं, अगेरा वगैरह हम फेंक देबे ओने। ई हमरा काम है, हम ले जाओ। अहाँ के हाँ। काम लगता है? हाँ। तो ले जाओ, हम ओहनो फेंकी वाला छलियै अगेरा वगैरह। के बढ़िया भाग होय, ई फेंकित रहलियै, ये चीज हमरा चाही अगेरा वगैरह। देखियौ मिल गेल अगेरा वगैरह, तऽ हम खुशी ले गेलियै अगेरा वगैरह। चलू ले जाय। लू बहिन जाइ छी। जाओ जाओ जाओ, होतै। गे माय गे, ई तऽ पहिल इंसान हम देखलियै कि अगेरो बगेरो के काम लगे हम फेंके जाइ छलियै, आ उ कहाँ से न कहाँ से आके लऽ गेलै अगेरा बगेरा। धत तेरी के, केहन केहन आदमी सब है। ओ जजमान, ओ जजमान। हाँ पंडित जी। हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। निके रहू निके रहू निके रहू। चलि एली? हाँ जी जी जी, अच्छा आइ ठीक है ठीक है। स्वीटी, स्वीटी पानी उनी लाओ ना। कतो लेके आओ बस, गौरी बच। अच्छा आहा, भोजने है पानी। अच्छा ठीक है। कतौ ना भुलक्कर बात बजे पता नहीं देते। प्रणाम पंडित। आ निके रहू। बैठू अहाँ। जजमान अपना हूँ के पढ़े चलते की? नहीं नहीं, पहले पंडित जी तब जजमान। अच्छा ठीक है, जा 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 जा। जे रहले सेहे देबै ना, पंडित जी फरमाइश केने छथिन अगेरा वगैरह। हाँ तो दियौ, पहिले अगेरे वगैरह से शुरू करै छी पंडित जी, पहिले अगेरे अच्छा वगैरह। अच्छा अच्छा, दही चूड़ा चीनी पापड़ अचार वो सब बाद में? हाँ हाँ। अच्छा। पहिले अपने जे कहलो ना अगेरा दही बगेरा चूड़ा चीनी नहीं नहीं, हम तो ई कहलो दही चूड़ा चीनी अचार पापड़ है ना, अगेरो बगेरो। हाँ। अपने पहिले अगेरे बगेरा से शुरू कर दी हेतै ना? पहिले अगेरे बगेरे से शुरू भऽ जाए। हैं? ई अगेरा बगेरा हम तऽ कहलियै और जे कुछ पुरात से अपन लऽ लेब, अगेरा बगेरा कहने ई अगेरा बगेरा कथी दोसर आइटम बुझाइए, कोनो फल फूल नया कोनो। हाँ हाँ हम बुझ, हाँ जजमान कोनो बात नहीं, जे आते सब चलते। पंडित जी हाँ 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 है हम तो वो अगेरा वगैरह में तो भुतला गेल रहलिए। हाँ तो कहाँ से हमर स्वीटी जे है हमर करिया वो खोज के लेला। अच्छा देव का के लेला। आ तो स्वीटी स्वीटी जी आ गेली बुगला। आ लाओ ना। लेकिन ध्यान को नहीं रहली अगेरा बगेरा, कहाँ बिसरि जाइ छै, हमरा याद रहै छै। अरे। खोज के लेलियै ने अगेरा बगेरा। स्वीटी के कथिए अहीं के के बाजी धा दियो ना। अगेरा बगेरा खाउ ना। हैं? जजमान पंडित जी ई की कहलो? स्वीटी हैं? स्वीटी ई की कहलिए? मालूम है इसे अगेरा बगेरा। जजमान जी हैं? ये भैंसी के मुंह खाओ। पंडित जी तो जजमान तन सुगु ना। नहीं नहीं ये अथी है मीठा बुझाए मीठा। नहीं जजमान ई तो भैंसी के गोबर। पंडित जी पानी पियो पानी पियो। जजमान स्वीटी ई तो गोबर है। अब जे है से भोजन कर लू ना। तो की खाइ छी? हैं? हम भैंसी के गोबर खाइयो? हमरा एते हीन बुझै छी अहाँ? एकर दोख अहाँ दुनू के लागत रहन हम कहि रहल छी, बुझलहुँ? आ अहाँ के दुआर से हम जाइ छी ई गोबर लऽ कऽ, ई दू पाप अहाँ सबके प्राचित भोगऽ टा पड़त जजमान, बुझि लिअ। हाँ पंडित जी के बात पड़ि जायत से हम कहै छी। पानी लऽ लिअ ना नहि पंडित। कथू लेब हम। स्वीटी ई कथी कऽ देली अहाँ? हमरा की मालूम ई भैंसी के गोबर हो गेलै। अहाँ केना लऽ लेली? के देलक?